लोग सब अपना बाल बच्चा के पढ़ाबै छै, लिखाबै छै, डॉक्टर बनबै छै, इंजीनियर बनबै छै, लेकिन हमर सोच है कि हम अपना बाल बच्चा के धीरू भाई बनेबै, मनी मिराज बनेबै। जे आदमी अमेरिका चलि गेलै, लंदन चलि गेलै, उ बहुते पैसा कमतै, महीना के लाखों करोड़ों कमतै। लेकिन जे आदमी धीरू भाई बनतै, मनी मिराज बनतै, उ आदमी कहुओ जेतै तऽ लोग ओकरा जोरे सेल्फी लेतै, ओकर फैन फॉलोवर रहतै, उ सेलिब्रिटी बनि जेतै। जहिया जतै तहिया लोग ओकरा से मिले लागी तरसतै। साथी सब, अहूँ सब सोशल मीडिया यूज करै छी, लेकिन सेलिब्रिटी बने के, इन्फ्लुएंसर बने के, सोशल मीडिया पर अपन नाम कमाए के नहीं जानै छियै। अहाँ सबके तरीका पता नहीं है। धीरू भाई टिकटॉक चला के आई बड़का स्टार भ गेलै, मनी मिराज टिकटॉक से एते बड़का स्टार भ गेलै जे खेसारी लाल, पवन सिंह के टक्कर दे रहल छै। जे साथी सब हमर अभी वीडियो देख रहल छी, उ साथी सब न जाने 5 साल 6 साल से 10 साल से फेसबुक चलबी होबै, लेकिन फेसबुक पर पेज केना के बनबै ओहो पता नहीं होतै। साथी सब, बस 2 मिनट हमरा साथ बनल रहू। फेसबुक पर पेज कोन तरीका से बनेबै हम अहाँके स्टेप बाय स्टेप गाइड करऽ जा रहल छी। फेसबुक पेज बना के ओहि पर वीडियो अपलोड करके 2024 से जब फेसबुक मोनिटाइज भऽ जेतै तऽ फेसबुक पेजे से अहाँ बहुत पैसा कमेबै, बहुत फैंस फॉलोवर अहाँके रहतै और जहिया जबै तहिया लोग अहाँके पहचानतै। साथी सब, फेसबुक पर पेज बना के पैसा कमाए चाहे छी तऽ सबसे पहिले अहाँके फेसबुक पर चलि अबै और फेसबुक पर ऊपरी 3 लाइन देख रहल छी, एहि पर एना के टच करबै और ये देख रहल छी लिखल छै पेज, एहि पेज पर क्लिक करबै। पेज पर क्लिक केला के बाद में एहन इंटरफेस खुलि के चलि आयल छै और अहाँके नया एगो पेज बनबऽ के छै तऽ केना के बनेबै। साथ सब देखियौ ऊपर लिखल छै क्रिएट, एहि क्रिएट पर क्लिक करबै। ओहिके बाद ये नीचा लिखल छै गेट स्टार्टेड, एहि पर क्लिक करबै। फेर एगो नया इंटरफेस चलि एलै और यह अहाँके कहै छै अहाँके पेज के नाम की राखऽ चाहै छी, अपना पेज के नाम राखि दियौ। तऽ साथ सब अपना हिसाब से अपना पेज के नाम राखि लेब। हम अपना पेज के नाम राखि देलियै और नेक्स्ट पर क्लिक करबै। फेर एगो नया इंटरफेस खुलि के चलि एलै और ये सिलेक्ट करे के कहै छै कैटेगरी। साथ सब ई बहुत इंपॉर्टेंट चीज है, अहाँ अपना पेज में कोन कैटेगरी के वीडियो अपलोड करबै, जेना comedy, dance, singing, music video, educational, कोन वीडियो अहाँ बनबै छियै ओहि अनुसार अहाँके ये एगो कैटेगरी चूज कर लेके पड़तै। तऽ हम म्यूजिक वीडियो चूज कर लै छियै, हम म्यूजिक वीडियो सब डालबै। कैटेगरी सेलेक्ट केलाके बादमे क्रिएट पर क्लिक करबै। क्रिएट पर क्लिक केला के बाद में फेर एगो नया इंटरफेस खुलि के आ रहल छै और साथी सब ये देखियौ 2 गो ऑप्शन खुलि के चलि एलै। ये लिखल छै प्रमोट your product और सर्विस और नीचा में लिखल छै create content and connect with fans. First में जे छै अहाँके बिजनेस अकाउंट के लागी छै, कोनो प्रोडक्ट अहाँ बेचऽ चाहै छी, प्रोडक्ट हाईलाइट करऽ चाहै छी ताहिके लागी पेज छै। और सेकेंड में छै अहाँ वीडियो बनेबै और अहाँके जे फैंस फॉलोवर छै ओकरा साथ अहाँ शेयर करबै। तऽ दुनू कैटेगरी में से अहाँके चूज कऽ लेब सेकेंड वाला, कैलाकि मैक्सिमम आदमी सब वीडियो बनबै छै और जनता के साथ में शेयर करऽ चाहै छै। तऽ सेकेंड वाला पर क्लिक करि देबै, टिक लगा देबै और कंटिन्यू पर क्लिक करबै। ओहिके बाद फेरो एगो नया इंटरफेस खुलि के चलि एलै और साथी सब देखियौ पेज लगभग रेडी भऽ गेल छै और फेरो एक बार जी नेक्स्ट पर क्लिक करबै। ताहिके बाद देखियौ साथी सब आब कहै छै कि अहाँके पेज बनि गेलै, अहाँ कुछ साथी सबके इन्वाइट करू ताकि अहाँके पेजके फॉलो करतै, लाइक करतै। तऽ नेक्स्ट पर क्लिक करबै, अखनी फेरो डन पर क्लिक करि देबै। ओहिके बाद फेरो एगो नया इंटरफेस चलि एलै, ओहिके बाद ये नेक्स्ट पर क्लिक कऽ देबै, नेक्स्ट नेक्स्ट कऽ देबै, डन कऽ देबै। ताहिके बाद अहाँके पेज रेडी भऽ गेल छै। आब देख सकै छी साथी सब एहिए जे छै कवर फोटो लगा सकै छी और एहिए प्रोफाइल फोटो लगा देबै और ताहिके बाद अहाँके देखियौ पेज रेडी बनिके चलि आयल छै। पेज म्यूजिशियन बैंड अहाँके पेज बनिके तैयार भऽ गेल छै। आब एहिए से अहाँ फोटो वीडियो अपलोड करबै और जते जल्दी अहाँके फैंस फॉलोवर बढ़तै ओते अहाँके I D grow होतै। ताहिके बाद अहाँके फेसबुक से पैसा कमाइ शुरू भऽ जेतै। साथी सब ई रहल सिंपल तरीका जाहि तरीका से अहाँ सब अपन फेसबुक पेज बना सकै छी बहुत आसान से। 2023 में बहुत आसान कऽ देने छै। इहे 4 साल 5 साल पहिने कहबै तऽ थोड़ा दोसर टाइपके छलै, अलग टाइपके छलै, लेकिन अखनी बहुत आसान छै। देखियौ 2 मिनट के अंदर में पेज बनिके तैयार भऽ गेल छै। साथी सब एहि पेज से कुछ सीखऽके मिलल है तऽ वीडियो के लाइक कर देबै, शेयर कर देबै और प्यारा सा एगो कमेंट छोड़ि देबै। धन्यवाद।